अहाँ कते स्वार्थी छी। जब अहाँ घरे एली एको बेर भेंट करके नहीं समझली हमरा। कोन जरूरी है अहाँ से हमरा भेंट करे के, से बात बताओ तो। अहाँ के वजह से नहीं हमर बसल बसाइल घर उजड़ गेले, हमर जिंदगी तबाह भ गेले सिर्फ अहाँ के कारण से। कथी अहाँ के जिंदगी में कऽ देलियै हमसे? कोन जिंदगी अहाँ के उजाड़ि देलियै हम जेना बजै छै हमरा ला अहाँ? नहीं, गलती हमरे है। ने अहाँ के ओहि दिना हम अपना घर बोला के लैती या ने हमर घर वाला हमरा चरित्र पर उंगली उठेतिए। सिर्फ गलती हमर है। बुझली, ई बात अहाँ के पहिले कहने रही हम कि अहाँ अपना घरे नहीं ले जाओ, फिर भी हमर बात काटि के अहाँ लग गेली। आब समस्या खड़ा भेल तऽ हम की करू? अहाँ कुछो नहीं करू, अहाँ से सिर्फ एतबी रिक्वेस्ट या कि अहाँ हमर परछाई में ना आवल करू। बुझली, अहाँ के हम दिलो जान से चाहै छी, मगर एहन बात बोल के ने हमरा दिल पर खंजर चला देली। बबलू, हम बुझै छियै हमरा बात से अहाँके दुख लागि गेल। हम इहो बुझै छियै अहाँ हमरा से बहुते प्रेम करै छी, बहुते दिलो जान से चाहै छियै, लेकिन ओ एगो समय छलैया। अरे साहब, हमर भैया सही बात कहै छलै। हम नहीं सोचने छली कि हमर भौजी चौरी में आबि कऽ अपना लवर से मिलते। छी, भौजियो कहैत हमरा घिन लगैया। बुझली, अहाँ 1% टेंशन नहीं लिया। अहाँके घरवाला हमरा खातिर अहाँके घर से निकालि देलक। चलू अभी के अहाँ से बियाह करे लगे हम तैयार छी। अहाँ नहीं अपना जुआन पर ताला लगा लू। अहाँ सोच केना लेलिए जे अहाँ जोरे हम शादी करब? आइ दिन के बाद एहन घिनौना शब्द अहाँ अपना जुआन से निकालिए ने तो हम भूल जेब अहाँ बबलू छी आ हम बिजली छी से बात। अहाँ सबके इंसान। बिजली, ई थप्पड़ अहाँ खइया।